सीताराम कहिए जही विधि राखे राम वही विधि रहिए। बुझियो आय एक घंटा से देरी पर बैसल छी आ बुढ़िया एखन तक नाश्ता तैयार नहीं केलक हन, एखन तक नाश्ता तैयार नहीं केलक हन। आय बूढ़ पुरान छी, हमरा भोरे भोरे पहिले चाय चाही, तकर बाद नाश्ता चाही। आय आ से कोनो धन फिकिर नहीं। भोरे उठि कऽ दिशा जे फिर अबै छै तऽ पेट हमर खाली भऽ जाइ है, खाली भऽ जाइ है। तऽ आ तखनी से डाँव डाँव करैत रहै छी खाय लए। आ से देखियौ घरमे की करै है की नहि से नहि जाय। ऐ कथी लए दोहार पर बैठ कऽ क्या क्या करैत रहै छ? हाँ अरे तोरी बहिनी आइ झोरा लऽ कऽ तऽ चलली है गे। जाइ छियै, मेजमान बेमार पड़ि गेल छै, जामिया बेटी लऽ जाइ छियै दैया लऽ। मेहमानमा बेमार पड़ल है, बड़का बेमार पड़ि गेल छै, सॉरी बुलका टेंशन में छै दैया। गे ई बुढ़ारी में कथी तू कऽ लेली हन सिंगार पेटार, जब भों पिपरी रंग लेली हन का? आँय जुग में घुर कहै छ तू, जुग में घुर कहै छ। समझियर जाइ छियै तऽ ओहिना मुँह बिगाड़ न जेबै। देख तऽ आज उक लड़की सब जे लगबै भों पिपनी पर देखिया ले। बाप रे बाबा, मुरियो भागि देबऽ तू हमरा। ये कथी ला तू जुग में भूल करै छ? ई सब क्या कल के करे लगे? आँय गाल पर लाली ताली सेहो लगा लेने का। आ कहलियै ओहिटा समय समझी सबटा कहतै केहन केना एलै छीछा। हाँ तऽ तोरे देखतौ का बुढ़ारी में, तोरे लगतौ निहाय। आबै छै ने लोक देखै लए समझी सब। लाभरी नहीं तऽ लोल लग देलक हन, लाली लगा लेलक हन। ऐं नाम करबी आब तू? हाँ करबै हम। ओहिना केना जेबै? ओहिना केना जेबै छुतहर जकाँ? नमहर कथी भऽ गेलै हन? अरे बेटी लऽ जाइ छियै जमाए लऽ तऽ नीकसँ कए कऽ जेबै कि ओहिना केना जेबै केहनो मेहनो? तऽ लोक दुख में जाइ है तऽ जे ओनाहिते जाइ है ना। आँय दमा से भेंट कयला कि लाली लगा कऽ, होठ लाली लगा कऽ। आँय जेना जेना देखे है मौगी सबके तेना तेना करै है। अरे सुनो ना, 500 टका लाबऽ ने, भाड़ो देबै, धिया पुता लए कुछो कुछो लेबै, छुछे जेबै। हमरा पाइ कतऽ से आयत? आँय 500 लेबऽ अखनी। 500 लेबै अखनी? फेर भाड़ो लगतै, धिया पुता लए लेबै, फेर ओना से भाड़ा लेबै, जमा से केना कऽ मांगबै बेटी से? अपने मने केना यहाँ प्लान मांगलियै का समझिया ना जाके। अरे मेजमान बेमार छै जमा तऽ प्लान नहि बनाबियै, नहि जाइए। प्लान बनबै है, प्लान बनबै है। लाबऽ 500 टका हम चलि जेबै, गाड़ी थोड़ा तऽ अपने मन से तैयार भऽ जाइ है कतौ जाय लए। कतौ जाय लगा कि हर हर खटखट ई दूगो रुपया रखने छी अपन देही में ही खातिर। जब बूढ़ पुरान छी कखनो कुछो भऽ जाय। लाबऽ ने, की गानै छ? जो लगै छी आ लेमहान के भेंट कऽ के चट्टे गाड़ी पकड़ के चलै है। नहि एबै 2-3 दिन। फेर कोई 2-3 दिन नहि तो गीत गबी तू विवाह में। आब जाइ छियै बेटी लग, जामे बेमार छै, लोगो सब कहतै समझिन रहि जाउ 4 दिना जामे लए तब जाय। अच्छा ठीक है, ठीक है तू जो, लेकिन छै उठिना बिहाने भऽ चलै है जो। हम 2-4 दिना नहि आब, अपन कए धागा खइह, अपन राति बिराति जाग बना कऽ सुतिह। अच्छा जो ना, जो ना कुछो लए जाय तऽ कहि दै छह। बाप रे बाप, रंग बिजली बनै है, रंग बिजली। लोल गुल्लर नहीं तो रंग लै है, लाली लगा दै है। तोरा के जे धरकी उठल कतौ दियौ ओहिना केना दियौ छुतहर जकाँ? अरे तो ड्रामा चेक पैक कर दियौ। हाँ हाँ जे मन हेतै से करबै, की करबह तू? नहि एबै 4 दिना हम। लबरी नहीं तो लोल बिस्टी लगा रही है, लबरी नहीं। ये हाँ कितने दिन तक अहाँ बिछौना धेने रहबै? तऽ की करू, हम सुख से बिछौना धेने छी कि दुख से बिछौना धेने छी? चाउरो छलैया सेहो खत्म भऽ गेलै, कथी के खाना भनसा बनबै सेहो नहि समझ में आबैया। आ कतौ जाइ छियै लाबे तऽ कोइ देबो नहि करै छै, कतेक अंगना से मांगि चांगि कऽ लऽ आयल छियै। जब कमाई वाला घर धऽ लै छै तऽ हम कथी कऽ सकै छियै? से बात तऽ ठीके कहै छै। पता नहि कहिया तक आब हम बेड धेने रहबै, नहि धेने रहबै से नहि जानि। नहि होइया तऽ चलू ने पटना लऽ चलै छी, देखा दै छियै केबरा। ओहो के लिए तऽ पैसा कम से कम 5000 रुपया चाहिए। 5000 से होते, कम से कम 50,000 1 लाख चाहिए पटना जाए। पैसा हम कहाँ से लबै? यहाँ तऽ 1500 पर आफत भऽ गेलै, तेना भऽ गेलै से। कर कुटुम के रिश्तेदारी में फोन नहीं कलियै? करलियै हम भाई के फोन। की कहलक? पैसा के नाम सुन कऽ फोन काटि देलकै। देखिए देखिए तेहन तेहन लोग सब है। मतलबी के दुनिया में कौन किसका होता है, धोखा वही देता है जिन पर भरोसा होता है। कोई ककरो नहीं, दिन निक रहत तऽ सब साथ देत, आ दिन जखने खराब होत, दिन घटत तऽ सब बुझियो हम अपनो बहिनो के कहलियै तऽ मुँह कहै फेर- बेरी बेरी तू हमरे से पैसा मांगै छौ, तोरा टोला पड़ोसा में कोई नहीं दै छौ से, कोई नहीं दै छै पैसा, हम कतऽ जइयै मांगे? उहे तऽ हमरा समझमे नहि आबै, हम की करू नहि करू। नहि होय तऽ लाउ ने मूसा के दवाई खा के मरि जाइ छी। एना केना बाजै चलि छी? जाइ छी हम दुनिया से। अहाँ के कुछ हो जाए तऽ हम केना रहबै? की करू? अहाँ कुछो कर लेबै तऽ फिर हम कतऽ जेबै? हमरा के देखतै? हमरा तऽ जानबे करै छै कि नैहरा में हमर भाई भौजाई सेहो नहि रहऽ दै छै। ओहन तऽ हमर बहिनो सब नहि कि हमरा रखि लेतै, कुछो कोनो व्यवस्था लगा देतै। एना अहाँ नहि बाजू। भगवान से हम दुआ करै छी कि भगवान जल्दी अहाँके ठीक कऽ देथिन। आ होशो करू ने, अहाँ तऽ हमेशा सुतले रहै छियै, कनि होशो करबै तब ने होतै। कतऽ जइयै, कतऽ घूमी फिरी? आँय, डॉक्टर कहने बेड रेस्ट करै लए। कतऽ जइयै, की करियै, समझमे नहि हमरा आबै। भगवान गरीब आदमी के दुख दऽ दै छथिन। जब जानै छथिन ओकरा कोई वर्षा नहीं है, कोई कमाई खटाए वाला नहीं है, तऽ भगवान ओकरे दुख दऽ दै छथिन। आ गरीब लोग के तऽ आइ काल्हि कोई सहायतो भी नहीं करै छै। कतौ जो मांगे तऽ कोई देबो नहीं करै छै। पाइए वाला लोग के पाइ दै छै सब। कहलियै कि दवाई सब खा लू ना। खेलिए दवाई सब, गोटी और खेलिए। दाय बुधनी गे। हाँ माय। केना छौ मेजमान का? माय के माय, गोर लागै छौ के माय। खूब नीके रह, साग देखै छी कते दिन से आइ पड़ल छी, केना मेजमान? छै? हाँ माय। की भेल? गोर लगै छी। खूब नीके रह, जुग जुग जीविय। उठू ना माय। दवाई गोटी देखै छियै। बहुते दवाई सब कुछ लिखे। आसान नहि भेलै मेजमान का? नहीं होइ छै। कहै छै अच्छा से चेकअप कराबे ला पटना लऽ जाय ला, से कहै छै डॉक्टर। बहुते बड़ी दवाई है लिखने। बड़ समस्या छौ तो। उहे ना, बहुत दवाई है लिखने, बुझलियै? तऽ पैसे नहीं से हम दवाई लेबै तऽ कते दिन से बेमार पड़लौ मेजमान? एक महीना भऽ गेलै। छूटै नहि छै बेमारी? कहाँ छूटतै? तऽ घरे धेने रहितो, देखै छी ने। कुछो दही ने खाय पी ले, दवाई गोटी टाइम पर खिएबी तबे ने दुख ओकरो दूर हेतै, आसान हेतै। दवाइयो के लेल पैसा चाही ने माय, कतऽ से हम लाबै? 10,000 12,000 के दवाई लिखने है डॉक्टर। आ तकर सुइया कएगो ने कएगो लिखलियै। हमरो जो छलै राखना छलियै 1.5 लाख, जा के हेवा छोड़ा जमीन के बेना दए देलकै। देखी। ओ पैसे लए बौआइ छै। तब तू फोन केने रही भैया का? हाँ, कैले रही। कहलकौ ने नहि छै जमीन के सबटा बेना बेटा दए देलकै। जो तोह काम टहल करिय, सब दिन तऽ तोही ने बैठल रहै छली। हाँ माय। ताबे हम मेजमान के सेवा टहल करै छियै, देखै छियै। अच्छा ठीक है। जो। कत हम जाइ छियै आ खाना कते दिन से तोही लगल छली, अकछ ये लागि गेल। माय एलै, कथी चाहिए बनाबे हम? आ कुछो बना लिअ, दुखित कुछो घरमे बना जा हेतै सएह खा लेबै, टेंशन नहि लिअ। मन हेतौ तऽ खेबो, नहि तऽ नहियो खेबो, मेजमान छै बेमार। ठीक हो माय। जो ने काम टहल छौ से देखी। ओहो तऽ छलै मेजमाने पछा लगल, एकोटा काम टहल केना छै, सब ओहिना छै। छलै एकरे बेमारी पछा मेजमान। हाँ। एना सुन ने, उठि कऽ बैठ ने। उठल नहि जाइ हम माय, की करू? उठा देबह? देह में होश नहीं है। शौक नहि लगै छै, खेबे नहि केलह तऽ। नहि उठ, उठि कऽ बैठ। केहन नीक छलै, केहन बुलन्द छलै, केहन गलि कऽ तोहर रंग भए गेल हँ। देखऽ तऽ गाल मुँह तोहर सब बैठ गेल, आँखि मुँह धसि गेल सब टबा। की कहै? केहन लाल भुभुका लगै छल, केहन बॉडी छल। पता नहि अचानक की की भऽ गेलै, कोन डांग मारि देलक से कोइ नहि जानि, किछो कोइ क्या धोचबा ने धोचिया देलक, कऽ देलक, कोइ पता नहि। नजरि ने लगा देलक, डीट चढ़ा देलक तोरा। हैं, जाइ छलै, कहै छलै सबसँ बढ़िआँ जमाय तोरे भेल छौ गाममे। से तऽ लोक सब कहै छलै। कहली माय, अहाँ बहुत सुन्दर लागै छियै खनी लाल साड़ीमे। आइ लिपस्टिक लगने छियै, लाली आर लगेने छियै गाल पर। ए, अथी सोनाके माखरियो आर लगेने छै की? ए। सबटा सोने सोने चाँदी। देखियौ कते नीक लागै छी अहाँ माय। जेना बुझाय कि अहाँ एलियै, हमर आधा दुख दूर भऽ गेलै। दूर भए गेल ने? हाँ। हम कहियै जे हम जेबै आ मेजमान के सारे दुख दूर। बुझियौ आब बुझाय मतलब धीरे धीरे। ससुर नहि आबऽ दै छलै, गारि पड़ै छलै हमरा। की कहै छै? एते लगा कऽ कतऽ जाइ छियै? हम जमाय लग जाइ छियै। ओहिना केना जेबै? नहि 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 नहि। हम नहि अयबै 3-4 दिना। कहली माय, एतऽ रहब तऽ हम आओर बेमार भऽ जायब। हम चाहै छी कि दुनू आदमी चलू कतहु भागि चलै छी बुझली ओते पर अहाँ हमरा बढ़िआँ से सेवा सत्कार करब। 2 लाख टका बुढ़बो से हम चोरा के बैंक में फीस खेने छी। हाँ तोहर दवाई दारू जे हेतै जे खेबह पीबह लत्ता कपड़ा सब तब देखिए हे भगवान अहाँ नहीं साउस भगवान सबके दिया सबके दिया जामे भगवान सबके दिया। चलू बुझो हमर बीमारी ठीक हो ओकरा पठा देलियै। अहाँ के बेटी घर में गेल है तब तक चलू दुनू सास दामाद भागि चलै छी। तोरा पछा छल ना? हाँ जागल रहे चारि राति सब चौपाट छै सुति रहलै घर। चलू ना चलू चलो चलू चलू तोरा खातिर तऽ हमे जान गमा देबो। खाना उना तऽ बना लेलियै सब्जी भात बना लेलियै कथी करी जा my न है इहो ने कहाँ चलि गेलै दुनू एहि पर छलै हम खाना बनाबै चलि गेलै दुनू माँ सासु दमादी यहीं पर छलै कतऽ चलि गेलै आइ छै गे my कतौ नहीं है कहाँ कतौ देखाइ है आ माय चलि गेलै तऽ चलि गेलै इहो कहाँ चलि गेलै कोइ नहीं बुझाइ छै हमर माय जेना हमर साइकिल लऽ कऽ भागि गेलै हमर माय बुझाइ छै हमरा साइकिल लऽ कऽ उड़ारि गेलै के दैया के दैया दे के तऽ ई मर्दाबा जनम नाटक छल कैले मन खराब के हमर माय एकदम टिक टाक बन के देखिए माय के साथे भागि गेलै। लोग सब कहै छलै कि तोर माय जो से तोरा ऐसे फसल हो लेकिन हम विश्वास नहीं करै छलियै अब हम कतऽ जइयै की करियै। एक तऽ मते दिन से एकरा बीमारी में हम टूटि गेलियै एक तऽ हमर माय के दुख दऽ कऽ दे चलि गेल एहन एहन माइयो होइ छै भगवान हम कतऽ जेबै की करियै। जाइ छियै बाबू के फोन करे बाबू के हम कहि दै छियै कहीं घरी गेल होतै चाहे कहीं गेल होतै तऽ बाबू जरूरे पता कऽ कऽ बतेतै कहाँ भऽ गेलै कहाँ नहि हम कतऽ खोजियै कहाँ चलि गेलै देखी तऽ केहन हमर माय भऽ गेलै हमर घरवाला के कथी मिले बुढ़िया सुरिया माय में जे उड़ि गेलै हमरा माय के लऽ कऽ। बाबू छौ बाबू बुधनी गोर लगै छौ बाबू। गए ये नमान के हाल समाचार ठीक हो? हो बाबू हो my तो उड़ाइर गेलो तोरा मेहमान के साथे। गई तू की बात है गे? हो बाबू आयल छले भेंट करे आ बढ़िया झमकौआ साड़ी पहन के लिपस्टिक उपिस्टिक लगा के आयल छलो। आई हमर घर वाला सब दिन से कुत्ता है का बुझलो। हां हां आ हमरा माइकल के दाई तू जो हम अपने सेवा सत्कार करौ ले मान के हम चलि गेले खाना बनावे आ ओतबे बीच में दुनू जाके उड़ाइर गेलो कहां भगले कहां भगले नहीं पता लगै छै बाबू। बाप रे बाप गे गे रंग बिजली त्या दुआरे जे होठ लाली लगा गेल छलौ का भोग पिपनी रंग का गेल छलौ आइ हम मना हो केलिए गे बुढ़ारी में ई की कोन काज केली हां तऽ हम समझा जाइ छियै ना त्या दुआरे। हो बाबू कुछो कर ना हो कुछो कर ना बियाह कऽ ले ओइसे पहले दुनू के पकड़ के लाबे ना हो बाबू लोग को की कहतो। बाप घोचिया ना कटा देलक कटा देलक घोचिया ना बुझी तऽ ई उम्र में एहन किरदान ओकरा ओ बाबू ओ गांव में तोरो लोग हंसतो दुसतो हमरो लोग हंसते दुसते तोरा ने रास्ता चले देतो ऐसे बियाह होय से पहले ओकरा दुनू के खोज कहीं से न कहीं से पकड़ के लाबा। ठीक है रख दाई पता लगबै छी आखिर कतऽ गेलै से। हां ठीक है तू पता लगा जल्दी। हम कतऽ पता लगबियै लेकिन बाबू तू पुलिस में जा हम जाइ छियै गांव के मुखिया सरपंच के कहे। हां दाई तू पुलिस लग आ पुलिस लग तू रिपोर्ट लिखबा। ठीक है का बाबू रखै छियो तऽ ठीक है ठीक है रख दे। कतऽ जइयै खोजे हमरा तऽ कतौ देखलो ना है के दैया। यौ दरोगा जी यौ दरोगा जी दरोगा जी यौ केवाड़ी खोलियौ ने यौ। ए कौन है कौन है? यौ हम छी ढोरवा ढोरायपुर के। ओ ढोरवा है? हाँ। क्या काम है क्या काम है? अरे आपके अंगना में गए थे कहा जे है दरवाजा झाड़ा फिर रहे हैं शौचालय में। देखिए हमको शौचालय में कुछ चीज सताता है शौचालय के बाद नहीं सताता हमको कुछ चीज। अब फाइल जे है शौचालय में तैयार करे छलिए। हाँ एक आदमी को बकरी हरा गया था ना हाँ, और रिपोर्ट लिख रहे थे हम शौचालय में जाकर। हाँ देखिए शौचालय में क्या होता है हमको सताता है आ शौचालय से बाहर आते हैं तो कुछ समझे में नहीं आता है कुछ चीज। ओ तेन शौचालय में हाँ, सोचते हैं जे चीज लिखते हैं तो अंदर में लिखते हैं। दरगोजा जी हमरा विपत भारी विपत पड़ गेल हमरा ऊपर। क्या विपत हो गया से बताओगे ना? बैसो कुर्सी पर। बोलिए। अरे सोची सोची जिया हमरो काहे घबराता दरोगा जियो। बुढ़िया छै कदामाद संगे लपाता दरोगा जियो। हमर बुढ़िया छै कदामाद संगे लपाता। अरे सोची सोची जिया हमरो काहे घबराता दरोगा जियो। कैले से बुढ़िया छै लपाता दरोगा जियो। कैले से बुढ़िया छै लपाता। आपको कन्या भाग गया? यौ की कहै छी, युग में भूर भऽ रहलै हन। देखिए देखिए, बाप ई रे कलयुग बाप। के प्रभाव छै, कलयुग के प्रभाव छै का। आइ ये कलयुग में क्या क्या होता है ये अंत नहीं है। हाँ? बताइए कैसा दिन जमाना खराब हो गया। अरे बात ई है दरोगा जी कि हमर दामाद के मन खराब छलै, बुझलियै? हाँ आ हमर बुढ़िया गेलै भेंट मुलाकात कोइला नमहान के, बुझलियै? हाँ आ बोलिए। उ धोछिया बुढ़िया के हमर लम्हनमा संगे सेटलमेंट छलै। आँय, आ से की केलकै? दामाद साथे दमादे संगे। देखिए बाप रे बा, कैसा जमाना आ गया, आ कैसा दमादे कलयुग आ संगे गया। भागि गेलै। बताइए हाँ? कैसा कलयुग आ गया बताइए। हाँ? अब क्या चीज में उसको दिक्कत दिया वो दामाद से ने भाग गया। हाँ? वएह बुझियौ ना, आ ये बूढ़ ठेर में लोक भगवान के नाम लै है। आय आखिर दमा संगे उड़े जेतै बुढ़िया? अब ई तऽ युग में बूढ़ भेलै कि नहि भूर? पूरा भूर हो गया युग में। हाँ? बताइए कैसा कैसा आदमी आता है। एगो बोलता है मेरा बकरी उड़र गया, एगो आदमी बोलता है कि हमारा भौजी उड़र गया, एगो आदमी बोलता है कि मेरा कन्या उड़र गया। हाँ? बताइए तो। ये दरगोजा जी, बहु के बिना हम केना कराबै ये? टेंशन नहीं लीजिए आप, घबराइए अरे मत। के करा हम हम निहारी के रहबै, आ के करा हम होला की मारबे करबै ओ। आहा हा हा। धर्मा जी, धर्मा जी आप धैर्य मानिए, आपको बीवी भेज जाएगा। आपको कन्या भी लिखिए, मेरा बहू के नाम लिखिए। बोलिए, कन्या का नाम बोलिए अपना। दसवीं देवी। दसवीं देवी। रूप सुनैर। रूप सुनर। कुमारी। कुमारी, इतना बड़का नाम है? हाँ हाँ, अते बड़का नाम। दू ओकर दूगो बाप- बीबी है तुम्हारा? नहीं, दूगो नहीं है। ओकर my बाप जो है ई नाम चुन के रखा है। ओ। दसवीं देवी रूप सुनैर। बताइए, एगो लेडीज के एगो नाम होता है, आप दो दो नाम बताते हैं। लिखिए ना, लिखिए ना। अपना नाम बताइए, अपना नाम बताइए। मेरा नाम हुआ ढोरहापुर के ढोरहवा। ढोरापुर के ढोरहवा। ढोरहवा। हाँ हाँ। अब दामाद जी का क्या नाम है जो लेके भागा है? उसको नाम है मंगला कुमार। मंगला कुमार, बताइए। मंगलपुर के। उसको समझ में नहीं आया हो कि कैसे हम बुढ़िया छुड़िया के लेके भागे। हाँ? अब मंगल कुमार के पत्नी के नाम है बुधनी देवी। बुधनी देवी। वो हमार बेटी हुआ, बुझे? कितना दिन से चक्कर चल रहा था? चक्कर कते दिन चलत रहे हमरा पता नहीं छल का। ई तो भागले हन तब जाके पोल खुललै हन सरकार, आ भंडा फोड़ भेलै हन। बताइए तो, ये सब गांव देश के भविष्य खराब कर रहा है कि नहीं कर रहा है? बताइए तो। कर नहीं रहा है तो कर नहीं रहा है। ऐसे हम सब सीखेगा ना हो। पूछिए, लोग सब कहता था कि लड़का लड़की खराब हो गया, लड़का लड़की बदमाश हो गया। आय, अभी बूढ़ हो करके दामाद संगे भाग गया, कितना घिनौना काम बताइए किया। कितना साल का था? के मेरा बहू? हाँ बहू बहू बहू। मेरा बहू था आपको जो है 75 बरस के। 75 बरस के? हाँ, बुढ़वा पेंशन में उठाती है वो। देखिए बाप रे बा, उसको तो बोल रहे हम थूक फेंक देंगे, थूक। हाँ? मर जाना चाहिए उसको चूरू पानी में डूब के। दिमाग नहीं है आपको? मेरा बहू के देह पर आप थूक फेंक दिए। नहीं फेंकेंगे। आ, आ, बताइए तो, कितना इतना सा ये कौन दरोगा है? आय बाप रे बा, ना ना हम गलत बोल रहे हैं आपको, बताइए तो। आप जितना जल्दी हो सके हमारा बहू को ढूंढ के लाइए जल्दी। ठीक है, आप टेंशन मत लीजिए। अब वो जो आपको दामाद कितना उम्र का था? वो था आपको 42 बरस के। बताइए 42 और 75 कितना हुआ? हाँ? बहुत आकाश पाताल का फर्क है। तब आकाश पाताल का फर्क। बताइए वो लड़का के देखो एको रति समझ में नहीं आया दिमाग में। वही देखिए, मेरा दमादवा को देखिए, बूढ़ सूढ़ के लेके भागेंगे। चोटा कन को ला शर्म हुआ आज मेरा बेटी को कैसे दिल पर चोट पहुंचेगा, कैसे रहेगा मेरा बेटी? आपको तो हमको भी डर लगता है, बताइए। हम रहते डिप्टी में, हमारा ने वो उड़र जाए किसी से। दरोगा जी। टेंशन मत लीजिए आप। जाकर तलाश करो। हाँ। तलाश करो। हम तुमको हम तलाश करके देंगे। हाँ? बाप रे बा, हाँ? कैसा दिन जमाना खराब था। हाँ? किसी लड़की के लेके भाग जाता, हाँ? किसी लेडी का बुढ़िया के लेके भाग के क्या फायदा उसको। हाँ? जाते हैं उस सारा के जहाँ पकड़ेंगे वहाँ हम डंडा करेंगे, डंडा। हाँ? थाना में लेके उसको खाना खिलाएंगे दोनों के। सब जगह खोज के चल एलियै, कतौ नहीं मिले के माय गे। यो हमर साय साय हम के करा ल कर रहबै गे। गे my गे my गे, तोरा तीन तीन गो दामाद में हमरे साय केला पसंद पड़लो गे my गे। लोग को सब जे सुनै छै से अथु कहै छै कि केन बगले जे दामाद साथे भाग गेलै गे। गे वो के मतारी होइ छै त घर बसबै छै, हमर मतारी हमरा साये के लऽ कऽ उड़हरिये न गेलै गे। हो राजा, ओ राजा, ओ कथी हमरा में कमी रहे जे तू हमरा माय के लऽ कऽ भागि गेलै गे। केना हमर साय रहै गे। गे बहू गे बा। हो बाबू, हो बाबू। गे बेटी, गे बेटी। गे हम तोरा माय के बिना केना करबै गे। ओ बाबू, हम साइन के बिना केना रहबै हो। ओ बाबू, तू त बूढ़ सूढ़ भऽ गेल, तोर त जिंदगी कटियो जतो, दू दू तीन तीन गो बेटा पुतहु हो, आ हमर त घरे उजड़ गेलै। हो बाबू, हो बाबू। से देखी तो नभनमा के की मन में फुरेलै। अते सुंदर हमरा बेटी के छोड़ के हमरा बहू के लऽ के भागि गेल। आइ जे साउस लगतै ओकर। हो बाबू, पुलिस में नहीं कंप्लेन करल हो, कनी लिखा दे तू ने केस उस खोज दे कल अइतै। अभी ज्यादा दूर नहीं गेल होते कहीं। पुलिस में कंप्लेन लिखा देलियै। तखनी से फोन से नहीं तू खबर केलही। हाँ। तखने थाना गेल रही। हमरो घर वाला के बीमारी है, वो नहीं ज्यादा दूर चल सकै छै, आ my त बूढ़ है, वो नहीं ज्यादा दूर चल सकै छै। कि हमरा त बुझाइ है तोहर घर वाला बीमारी के नाटक केन छलो। हमरो बुझाइ छै बाबू, हमरो सास बुझाइ से छै। मिले खातिर तब ना एहि तरह के बात भेलै। अब पहिले कहै छलै भौजी सब के नहीं आबे देबै मेहमान के, माई साथे ना ना घुमैत रहिए, त हम कहै छलियै झूठे कहै छै भौजी सब, माई के फसबै छै। देख केन भऽ गेलै। एक त तोरा दुख पड़ि गेलौ, ओहिके साथ साथ हमरा दुख पड़ि गेल। अब दूटा रोटी बना के हमरा के खुआत गे। बाबू ये बुढ़ारी में के सेवा हमरा क देतौ गे। गे लक्ष्मीनिया बुधनी बेटी। ओ बाबू, बाबू, ओ केना जिंदगी कटतै ओ बाबू। तोरा तो वो पुतहु सब त खिया पिया के देखभाल करतो। दाई चिंता नहीं कर, पुलिस में रिपोर्ट लिखा दिलिए है। वो कहल के जहाँ कहीं भी होगा उसको ढूंढ के हम निकाल देंगे। कहाँ गेल होते पुलिस? दादा जी हैं, ढूंढ रहा है। दादा जी हाँ, साहब। आप टेंशन मत लीजिए। मिल गया? मिल गया। आप जिससे लिए कान रहे ना, हाँ। वो मिल गया। मिल गया? हाँ। कहाँ मिल गया? ये देखिए, देखिए फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब पर पूरा फेमस हुआ है। देखिए। हाँ, देखिए देखिए दरोगा साहब क्या बयान कर रहा है, देखिए। आबादी आबादी। हाँ। कोनो कोर्ट कचहरी कोनो पर पुलिस दरोगा जी ला नहीं दिया। हमें जामे साथ में चलि आयल छौ, भागि गेल छौ, हमे बहुत खुश में छी। तू कोनो तकलीफ नहीं मानिए। आ नहीं जे तोरा इएह इच्छा छौ तऽ तोरो टाका पैसा बर्बाद हेतै, हमरो बर्बाद हेतै। आ तहूँ नहि खुश रहबे, ने हम खुश रहब। बाबूके घरमे समझा बुझा कऽ बढ़िआँसँ राखिहे ओकरा। बजैके बेसी कोशिश नहि करिहे, हमरा पाछाँ मेजमान पाछाँ बेसी परेशानमे नहि रहिहे, नहि तऽ बर्बाद भए जेबही। हमहूँ बर्बाद भए जेबै, तहूँ बर्बाद भए जेबही, तहूँ घिना जेबै, हमहूँ घिना जायब। थाना पुलिस जे कोर्ट कचहरी करबै तऽ जहर मोर खा के दुनू आदमी मरि जायब। आ थाना कचहरी पर पुलिस एतावती करबी तऽ हम बीस जहर खा कऽ मरि जायब। बाबू देखिए बाप रे बाप। क्या बयान लिख रहा है। गे घचिया गे, गे के हाना भइए गेल कुकरबी। धोरा जी आप मत कानिए। अकुला में दगिया लगाए दे लगे। ओ बाबू देखली बयान सुनली की कहलकै से तऽ बियाहो कऽ लेलकै। हम कहै छलियै ज्यादे देर गेलो नहि होतै। देखिए कहे कि थाना पुलिस नहीं जाना है तब जहर खा के मर जाऊंगी। देखिए वो बच्चा नहीं रहा है, वो 75 बरस का आदमी है वो, हाँ? वो ये बयान लिख रहा है कि ज्यादा थाना पुलिस करिएगा ना, जहर मोहर खा के मर जाएंगे दोनों, जमा जमाद और सास। दादा सब कम से कम हमरा सही के खोज के ला देती नहीं यो। देखिए वो बच्चा नहीं रहा है, वो मर्दा मोगी हो गया, उसको पूरा उम्र हो गया शादी करने के लिए, हाँ? वो अपना दोनों मर्जी से किया शादी। तो छोड़ देंगे। आय, तो मत बात है, मेरा बहू को दफनी आ लिया। कहावत में नहीं होता है, मियाँ सास लगेगा उसको। आय, अस्से लेके भाग गया। ये कोनो तू क्या बात हुआ नहीं, दरवाजा जी? बात मानिए, मैं आपको बीवी समझा और मैं आपको दामाद समझा, हाँ? ये कहावत नहीं, मियाँ बीवी राजी तो क्या करेगा बाजी? यही सब। आप नहीं कुछ कर सकते हैं। अब हम क्या करेंगे, हाँ? दोनों है राजी तो हम क्या करेंगे बताइए? दरोगा साहब तो केस नहीं चलते। नहीं हो चलेगा। ये सब केना चलता है? बयान नहीं सुन ली कल की कल के मोबाइल में से। अगर थाना पुलिस में जाओगे तो हमको जहर खा के मर जाऊंगी या फंसा हाँ दूंगी। बाबू कुछ भी रहे लेकिन बहु तो तोरे हम आए आ साय तो हमरे है पहिलुका, तो ओकरा हम दिक्कत नहीं दिए चाहे छी, केना कहूँ मर जतै। देखिए वो आपो पर पड़ेगा, हमको भी पड़ेगा, वो सही बात। मर जाएगा तो दरगोया जी अगर मर जाएगी तो हम लोग फंस जाएंगे, हमारा नौकरी हो जाएगा, आपको तो तै दुआरे कॉपी में से केस डिलीट कर दीजिए। कर देंगे हम तो कर देंगे। नहीं डिलीट कर दीजिए, केस को डिलीट कर दीजिए। डिलीट केना होते कॉपी में से बाबू? देखिए जो एक बार लिखा डिलीट जाता कथी में से होते? फाड़ के फेंक देते थाना पर जो जब होता है ना, एक बार लिखा जाता है तो मिटता नहीं है और नहीं उसको घासा जाता है, फाड़ के फेंक देथिन और दरोगा साहब। फाड़ के फेंकना पड़ेगा। बाबू केना रहते हमर बेटी बिना हो बाबू। सिया के केना रहते? हो बाबू। आ हम बिना बहू के केना रहबै? रहिएगा और वो भी रह जाएगा। हो बाबू चलो ना तोरे यहाँ चलै छी, कुछ दिन रहब त हम भूल जाए। ये कते दिन हमरा देही पर रहबै गे? आय हमरा ये बड़ कते लोग दिन? सब हंसैया दुसैया कि सास होला त हम घर वाला के लऽ के भागि गेलो। ये तोरा नहिरा के लोक सब ताना मारी के हमारी ये देतऊ गे मांगे मांगे लैरो में तो नहीं रहे तो लोग ताना पर तब ताना कहाँ मार जेबो? मार मार कहाँ देता। जइयै? हम सब छोड़ दे जाइ छै कहीं जाके हम अथी बन जेबै, आप लोग टेंशन नहीं भगवान लीजिए, के पुजारी जाइ छै टेंशन बन नहीं जाबै। लीजिए, अब दोनों राजी हो गया, अब शादी ब्याह करके खुशी रहेगा हम लोग। हम लोग हम जा रहे हैं। दाइ हाँ। चल देखै छियै बाध वन में कतौ होतै जे पकड़ि तब तो लेबै। बियाह कऽ लेलकै तब कतऽ जेब खोजे? चल ना हम तोरे यहाँ चलै हम छी। जाते हैं, हम जाते हैं। चल ना बाबू हम दुनू तऽ एक दरवाजा जी केस के डिलीट कऽ देबै। कह देंगे हम, कह देंगे। नहीं तो बहु हमर जहर खा ले, अहाँ फंसि जायब। दर्शक बंधु अहाँ सब की देख रहल छियै? देखियौ कल युग में की सब भऽ रहलै हन। युग में भूर भऽ रहलै हन, युग में भूर। आय लोक सब कहैत रहै छा छौरी खराब भऽ गेलै, आ तऽ बुढ़बा बुढ़िया के देखियौ आय नमहान के लऽ कऽ दमाद के लऽ कऽ भागि गेलै का फिरार भऽ गेलै। आय बुझियौ तऽ ई कोना अंत कते खराब बात भेलै का। एनामे लोक सिखतै कि नहि सिखतै? एक दोसरा के देखल करतै कि नहि करतै? आय आ से देखियौ धोथिया हमर बहूके केहन बात केलकै से नमहान के लऽ कऽ भागि गेलै। ताहि दुआरे कहै छी जे गलती हमर कनिया केलक ओहन गलती अपने सब नहि करब, बुझलहुँ? नहि तऽ हमरे दबा देनाइ ढाँटी अहाँ सब सीख लेब। एहन कार्य भूलि कऽ नहि करब।